आइ हम अपन बचपनके गुरुजीसँ अहूँ सबके मिलबै छी। हमर ई गुरुजी मास्टर साहेब जकरा कहै छियै, बड्ड बदमाशी मास्टर साहेब रहथिन। आँय, कथी सब करियै विद्यार्थी सबके? कोट खोलि कऽ तहन मारियै आ पढ़बियै तऽ पढ़बियै जकाँ। अच्छा, तऽ हम जे अहाँके विद्यार्थी रही तऽ हमरा हमरा की सब छूट रहै अहाँ लग? तोरा तऽ सबटा छूट रहो जे कतबो किछु कहले तऽ तोरा कोनो सजा नहि, माफ तोहर सजा। लंठ विद्यार्थी रही हम, सएह ने कहऽके मतलब सएह गप। तऽ एकरा जे किछु करतियै तऽ भोकारि पारि कऽ हमरे अथी गला बनवा दैते, तेँ हम किछु कहबे नहि करियै। जो बौआ, जे करै छै से कर, खाली पढ़। तेँ पढ़ि लिख कऽ एखन वीडियो बनबैत रहै छी की, लेकिन ओतेक पढ़ि लेलकै जे अपन काज कऽ लेत, अपन जीवन यापन कऽ लै छी। मतलब समाजमे एगो इज्जत सम्मान से एगो जी लेलहुँ, तऽ आब की चाही? तऽ गुरुजीसँ इएह शिक्षा हमरा भेटल अइ। आ जे खूब पढ़ले से पढ़िए गेलै से भऽ गेलै इंजीनियर, डॉक्टर सब भऽ गेलै अपन। आ ई अपन एहिमे घूर धुआँमे रहि गेलै, लेकिन शिक्षित रहि गेलै आ योग्य रहि गेलै। काज करै छथि, अपन अपन काज चला लै छथि, पेट चला लै छथि। गाममे सेहो चला लै छथि, एहन बात नहि कि अपने पेट चलबै छथि, गामोके चला दै छथि।